छियौ। मोराइ के नहि चाही, कोदारि हटाबा ओतऽ से। आइ खेती पटाइए के चलब। आ छोड़बै ना। एलियै एखन तक खेत नहि पटला। देखा तऽ अपना सब जे सब पाछे एलै सबके खेत पटि गेलै, अपना सब देखब धोखा दै छौ बोर्डिंग वाला ने रे। कखन कहलही आ से नहि एलै एखन तक बोर्डिंग वाला। पाइप पसारि देलियै आ बोर्डिंग वाला एलै नहि से बोर्डिंग स्टार्ट करतै। आँय बुझा, ई कखन एतै बोर्डिंग वाला आ स्टार्ट करतै कखन? पाइयो दऽ देलियै ने तें छिड़ियाइ छै। कहलकै तू सब बढ़ह खेत पर आ हम आबै छियै हैया तेल लऽ के, आ से देखक एखन तक तेल लैते है। बुझह तोरा खाली जिद रहै छौ, पाइ दऽ दही ने तेल लए अथी लए। चल ने देखै छै, देखै छै बोर्डिंग तक देखै छै। भूखो लागि गेल की कहै छौ। आँय एक भोर से बफारि तोड़ै छी, एखन तक खेत नहि हमरा पटल। आँय पाइप बिछबा के अभी तक नहि आयल हन। खेत पटा लैतियै तऽ ठीक रहितै बाबू। हाँ। लीकेज नहि ने करै पाइप। नबका पाइप छै तऽ लीकेज की करतै? हँ आबा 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 देखै छियै। बुझह बोर्डिंग वाला कहाँ अछि? एनाहिते बान्हल छै। देखक आब तू यहाँ कहक, एहि बोर्डिंग वाला के इएह दुआरे हम पाइ नहि दैत रहै छियै। आँय इएह दुआरे झुलबैत रहै छियै पाइ लए। किछु नहि फुराइए आ फेर घुमिके जाउ आब घर पर। किछु समझमे नहि आबैए कखन एतै बोर्डिंग वाला, कखन चालू करतै। आँय आ एक हमरा कनियाके देखक, कहलियै कि ये जा रहल छी हम खेत पर दुनू बापके, अहाँ खाना पीना बना लेब आ खाइके लऽ के खेते पर आयब, आ से एखन तक नहि एलै आ भूख से लागल यऽ। आँय तोरा कनियाके चाँकि रहै छौ, कोइ भूखल यऽ तऽ जाउ पहुँचा दिअ। मरबै। चलै से घर पर पटबे करतै बोर्डिंग वाला, अपन पटा देतै अपन। सही बात कहला। चल एकरा चल घरे पर आइ देखा दै छियै। आँय, की बुझै है भूखले रहिए खेती पर, अपने घर पर मरला मलराइ गामतै। आँय तोरी भाई चला तऽ चला घरे पर से खा के आबै छी, बोरिंग वाला एतै अपन चालू करतै। हाँ राधा, हाँ ठीके छियै मिला जुला कऽ। तू ठीक छै ने? हाँ किया नहि तू खुश रहबे, कियाकि तोहर शादी तऽ भऽ गेलौ एकदम अमीर घरमे, जेकि तोरा हर चीज ऐसो आराम छौ, आओर हमर किस्मत फूटल जेकि एक बंठाके गरीबके घरमे शादी हमर भऽ गेल। बट की कहै छी, पार्लर की जाउ, मुँह कान केहन लगै से बाते छोड़ि दे। अरे खाय पर तऽ आफत है, कहने पार्लर जाइ छियै हम, 1000 2000 पार्लरमे जाकऽ लगेबै तऽ घरे मनसाके जी हाथ उड़ि जेतै। कहाँ छियै? आइए अहाँ के ठीक छै, राधा, राखै छियौ। शरम विचार नहि होइया? की बात? की बात? आइए हम दुनू बाप के एक भोर से खेती में बफार तोड़ रहल छी, अहाँ या तऽ फोन में लागल छी। तऽ कथी करू, पहाड़ तोड़ू हम? आ किया खाना पीना नहि बनेलियै? कहने छलहुँ ने अहाँके ओना कऽ के खाइक लऽ के आबै लए दुनू बाप के लए, किया नहि एलियै अहाँ? घर में बैसल बैसल खाली पड़ल रहै छियै। आइ हमरा मन नहि है, देह दुखाइ छलै। देह हाथ दुखाइ छलै? आइ कहै छै हमरा मन नहि यऽ, काल्हि कहलियै एना है, परसू कहै छै पेटेमे दर्द होइया। हर दिन की छियै ये? एगो अहाँके ड्रामा भऽ गेल। हमर ड्रामा क्या, दुनू बाप बेटा के ड्रामा यऽ। देखा देखा आँय? देखियौ कोन एक दिन अपने सब बना के खाले से तरे होतन, ई बुढ़वा तऽ और एक नंबर के दोगला करे चढ़बैत रहे हमरा घर वाला के। कथी हम चढ़बै छियै अपना बेटा के? की चढ़बै बनबै छियै? कथी चढ़बै बनी? सब चीज तू मोन बढ़ेने छी के हमर नाम लगबै छौ? हम खाना पीना नहीं बनेलियै हन, नहीं। किया नहि बनेलियै यहाँ खाना? अरे नहीं छलै मन तऽ नहीं देखा बनेबै तऽ करब। के चूल्ही पजारल छै, एकरा एखन तक निपबो नहि केलकै चूल्ही के। आँय, ई कोन अहाँके ड्रामा भऽ गेल? अहाँके की करना है घरमे? आँय ज्यादा बचर बचर नहीं करू, कह दै छी। हाँ, कथी ज्यादा बेसी बचर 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 के बतिया, अखन तो हमर नैहर जिंदाबाद है। बाप के अते ललुआ जे जिंदाबाद या। अते जे कहब ना तऽ ले बेगा चले तऽ हम नहीं हर, हम नहीं चल जाओ। रहब। ए, ए, चल जाओ चल जाओ। एहन- बड़का गुमान हो तोरा नैहरा पर। रहतै ना। हर हमेशा तू हमरा ढिमकी डरबै छै अरे कि हम कथी नैहर होतै? चल जाब, नैहर चल जाब। नहीं हर है तऽ कहू ना है, आज का भिखारी नहीं है। नहीं ए। बड़ा बात बात छौ ना, कहाँ उपाय हो कर से एक अच्छा। पिकअप सामान ओ भेजो। कैला अपना घून धल ना, हां दोनों बाई बेटा बंठा के घून धल ना। हां कथी गई? एकरा बंठा कहीं के नहीं तन। बेसी लबर लबर नहीं बाजल कर, नहीं तो सोझा हम सटका लऽ के देह फोड़ देबो अखन। कथी ला? कनी फोड़ के देखा। फोड़ के फोड़ के देखा। बात कर हाँ? हमरा ना। फेर मुंह लागल जवाब देबे हमरा। बज्जर खसो, हम कुमार वाला है, नैहर में जाके कोटा कामे काज नहीं कर, लखा घर में नौकर बन कर रही है हम कहां। हाँ, हाँ, सेठ के बेटी छियै की? अरे काम नहि सेठ धाम के करबै। रह चाहे केकरो रहियो, हाँ। हमरा वैसे नहीं मतलब है, नहीं काम काज कर, हमरा नहीं मन लगे काम काज में। नहीं मन लगा होता तो सब बेग उठा चुका भागा तो से। अरे तोरा कहो ना पड़तो, जब हम हम- अपने चल जेबो। हाँ, जा, जा, जा। अपने हम चल जेबो। जो। नैहरा में राखे ओ भाई भौजाई सब देखै छै जो बाप रे बाप आ केहन सब ने दिन देख लेतै, सब दिन एहन ने तू पुतहु की के चाहै छी हमरे घर में मौगी है हां और त हमरा जगह नहीं है निकल जो एतऽ से जाइ छियौ के बुझै छी गे अइबे ने जतऽ हमरा। मुर्गी ना ततऽ परात नै हमरा लग अइबे तऽ हियाँ से झट में बाढ़ने लगा तोरा हम भाग हमरा झाँटैया तोरी बहिनी देखक बाबू जे मन भेल से केलक अपन कते मन चस्कल है एहि मौगी के सब कोनो चीज बात तू करै छै सब चीज तू अरे हम की कहिए आइ हम की कहिए आ हम कथी मन चस्का के रखिए आँय, मोबाइल तू तऽ देखबे करै छह। तू मोबाइल देलही क्या किन के रे हम कहाँ देलियै ओकर भाई ने देलकै आई देलकै भें ने मन बढ़ा के रखने छै रिचार्ज करा दे अथी वाला खैर कोई बात नहीं गेलै ने मौगिया गेलै ने नहिरा जाय दहक जाय दहक आ देखै छियै कते दिन तक ओ नहिरामे रहै छै आ कते दिन भाय भौजाइ ओकरा बैठा के खिबै छै कई दिन से कहै छै ये गैस भरवा लू ना गैस भरवा लू ना से नहि भरबै छै एहि कच्चा कोची जरना से जे खाना बनबै छियै से फुकते फुकते हमरा मुँह दुखा जाइए की करू खाना तऽ बनाबी के होते आय नहि बनबै तऽ कहतै फेर मम्मी खाना पीना नहि बना कऽ रखै छै आँय दाइ गे दाइ धरबे नहि करै छै जल्दी की करियै अभी खाना चढ़ेलियै एक जुग चढ़ेलियै भोरे जे उठै छियै तऽ अगना घर करब बर्तन बासन करब माल जालके खियाबऽ पियाबऽ आ करिते करिते हमरा ई बेर हो जाइए आ से केम्हरोसँ घुमि फिर कऽ अयतै तऽ कहतै खाना बनल केना बनि जेतै खाना आइ कई दिनसँ कहै छै तोहर बाते नहि सुने ई कर लेने काल्हि भरा देबो परसू भरा देबो आ एनते एनते करिते समय पास भेल जाइ छै आ नहि करै छै हम केतो कऽ कऽ बना दै छियै खाय लए अपन होतै तऽ खतै खिचड़ी होतै नहि होतै तऽ हम बड़का देबै की करियै जेहन करनी है तेहन होतै मर्दावा के सब दिन के एकर चाल रहन दऽ भौजी ये भौजी गोर लागै छी खुशी रहू फूफी दाय अहाँ खाना चढ़ने छते लेट कऽ हाँ आइए दाय फोनो उनो नहि कहलियै चलि एलियै की कहै छी मन से नहि सोहाइया हमरा ये भौजी हरदम झगड़ा लड़ाई करैत रहे हरदम बात बात पर हमरा तऽ मन तऽ करैत रहैया हाँ। कि ओहि घर में रहू आइयो ने बैठू, बैठू। से रहू ने ओहि घर में आँय कहियौ तऽ कथी भेल कथी ओकर बंठा बाप जे है से हरदम चढ़बैत बढ़बैत रहै है केनियो से आयत तऽ हमरा चारि गो बाते कहत हम सहै वाली ओकर बाप के तिल हारने छियै जे हम ओकर बात सहबै गऽ हम उठेलियै बैग चलली नहीं और जो माने झगड़ा उगड़ा कऽ के एलियै या हाँ अते रहबै आब अतै रहबै हाँ अपने मन शांत होते मन से कोर फुट्टा के नहीं तो अपने मन शांत होते हाँ, जब तऽ- करते ना अपने से हाथ गोड़ झरकते हाँ। तो अपने मन शांत होते देखबै अहाँ आइए दाइ तऽ किछु गलती उलती केने होबै तब ने पाहुन अहाँके ससुर बोलल होय तऽ अच्छा झगड़ा केने होय ये भौजी हम कथी गलती करबै कथी गलती करबै हम आय कनी खाना नहीं बनल तहिला एक दिन खाना नहीं बनल त अपने से नहीं बना के खा सकैया देखी अरे काम काज कऽ के आयल होतै तऽ खाना बना कऽ देबै तब ने खतै पीतै आँय कि मरद कहीं खाना पीना ओकर बाप के बनेलकै या? नौकर छी हम जब खाना बना के जी देला हम त नहीं देबी आइए दाइ तऽ शादी बियाह किया करै छी आँय जे घरमे खाने पीना बनावेला नहि खैर अहाँ के बात तऽ एकदम रहे बिक्सन के भैया कहाँ गेलै भैया अहाँके गेल या उधरे पेठिया सब्जी लाबै ला अरे भैया कतऽ जेते भैया गोर लगै छियै नीके रह नीके रह कखन एलही दाइ गे अखने एलियै यऽ बुझी बुझी तऽ फोनो फान नहि केलही अचानक चलि एलही बस ओनाहिते आबऽ के मन हो चलि एलियै अच्छा ठीक है तऽ कोई बात नहीं रह बढ़िया से बुझली 10 दिन 15 दिन चाहे 20 दिन रह आ बढ़िया से बना के कथी सब खाना बनबै छै ये भात चढ़ेने छै सब्जी बनबै भात चढ़े छियै अलिया हो। सब्जी भात बनतै तऽ भौजी कुछ बना के देलकै ने चाय पानि आ बुझियौ। लेकिन 10 रंग के बात सुना देलकै गो ये दियौ ने चाय दियौ पानी दियौ नाश्ता दियौ आइ ये फफीदार नीके बात नहि कहली या कोन खराब बात कहि देली या आँय? शादी बियाह होइ छै तऽ लोक ससुरा मे ने रहै छै कि नहीं कहियौ ने, चलि आबै ये छै बहिन है कन भाई भऽ जाइ है तऽ एतै ने हमरा दरवाजा पर से कह ने कनी एहन बात तू किया बजै छी आँय हैं? हमरा आबिते मात्र बुझाय भौजी कसी मन पानि पड़ि गेल अरे ओनाहिते ओकरा दिमागे के हमरा किया? अरे जल्दी दाल भात तरुआ पापड़ सब छानि दही आ बहिन कहले कि साँझ में हम मछली आनि देबो चाहे मुर्गा आनि देबो हाँ। हाँ खा के ठीक छै भैया जाइए तब तऽ खा के जइए नहि, आब मतलब हम खाइए। ओतहि रहबै हाँ। हाँ। किया हमर घर नहि छै जे हम ओतऽ नहि रहबै आइ से 2 किलो के दूध उठौना कऽ देबै हाँ तऽ की सब भऽ जेतै छनि। भैया, हमरा होरली से एगो आनि दिहे किया सही बात सही बात होतै। जेना ओनहिए हाथ पर मछली उछली लाबे तऽ फेर तोरा हम आनि भौजी देबो। चाय बना के लाउ हम घरे में आराम करै छी हाँ जल्दी दियौ नीक नीक पका बना के दियौ खाय लए मुँह पका देबै से चाय बना के दै छियै हम आइये चाय एना अहाँ किया बजैत रहै छी अहाँके जे भाय भौजाइ तऽ अहाँके बहिन यऽ तऽ 9 तरुआ 6 भुजुआ बनबैत रहै छियै आ हमर बहिन आबिते मत अहाँके किया टीस मारि दैया हमर बहिन आ हमर भौजाइ अबै 10 महीना रहै ला यहाँ पर गरतिया गढ़ेला सुतै ला अरे तऽ बिछाना एना कऽ के हम देखियो बाप ने मैं आइकन भाई भ जाय है तेकरे पर ने एकरा आशा छै। आइए आँय? एक दिन के अहाँके बहिन या हुआँ जाय सास ससुर से घर वाला से झगड़ा कऽ लैया आ दौड़ल दौड़ल भागि अबैया एतऽ। अरे तऽ आँय? की भऽ गेलै झगड़ा लए केकरा की नहि होइए? एतऽ जाउ ने, अहाँके जे मने से करू ग ने, उठौना लगा दियौ ऐसे मांस मछली के। हमरा जे कोई कहते तैर बघर के खियाबे ला, तब घर हम पेटे में कच्छ भी धरा दी। फेर जादे नाटक नहीं कर, दही जल्दी खाना बना के खाय ला बन के। हम जाइ छी कन खेती पथारी देखै छी कन की केना छै, नहीं तऽ दिहे बना के बढ़िया से। हाँ, बना के दै छियै हम खाय ला। दर दर कहते 10 दिन पर ना तऽ हम बना बना के खेबै। हम केकरो नौकर छियै जे बना के खेबा? कोई घर में बैठ के खतै अपना किया नहीं? बास गरास होइ छै ससुरा में, नहीं काम काज नहीं करते तऽ केकरा होतै बास गरास? सब काज अपने करै छी हो, हो, हो। सब काज अपने करै छी, दुख कहिया के करा। कनिया हमर झगड़ा क क चलि गेलै नहिरा, मोगिया हमर झगड़ा क क चलि गेलै नहिरा। सब तो काज नहिरा करैया सवा नहि करे। आ बुझाइ छौ ने, सुझाइ छौ ने रे? की भेला बाबू, की भेला? विदागरी कऽ के आइल ले। केकरा? ओकरा? ककरा के? हाँ। आइ हो जे झगड़ा झाँटी कऽ कऽ अब नहिरा चलि गेलै, ओकरा हम जइयै ओकरा पैर पर गिरै ले? आँय? एते दुख काटैत रहबिही? तऽ की करबै? कहने छै ज्यादा मुर्गी रहतै तऽ परास नहि हो। आँय? ओ खाना पीना के ढिमकी दे लेलकै हमरा। आँय? से देखै छियै कते दिन खाना पीना कऽ के खाइ। अरे कऽ के केना नहि खेबै? भुखले रहि जेबै? हमरा भूख लागि गेल तऽ हम की करबै? हैया बना दै, बनतै? बना दै छियै, तुरंत बना दै छियै। आँय, छोड़ि दे। नहि नहि, की हेतै? एनाहिते भेलै। नहि हो, हम नहि जेबै। ओकर नाम लेला तऽ सोझे चक्कू तोरे पहिले देखा देखा तोरे पहिले भकवा। आँय, ओकर नाम चर्चा नहि लेल कर। ओकरा देखै छियै कते दिन नहिरा में ओकरा नीक नुकुत बना के खिबै है। ककरा ने झगड़ा होइ छै परिवार में कि अन्ना होइ छै? आँय, तू कहै छै आँख पजारे रहे हमरा से हाथ झड़ि गेल छलै। आँय, तू तू अपनो मरै छै, हमरो मारै छै। नहि तऽ तोरा हम नहि कहबऽ, आब से कोनो काज नहि कहबऽ तोरा करै लए, हम अपने काज कऽ लेब। आँय, तू कथी लए घबराइ छह? कथी लए घबरेबै नहि रे? जतऽ बेटा रहतै ओतऽ ओकर बाप भूखल रहतै? लोक सब हँसतौ रे। हो, लोक हमरा पेट भरि दे। तू यहाँ कहा तऽ ओहिसँ लोक 25 टा पेट भरि देत। हौ, ओहिसँ 25 टा बनि जेतौ। तऽ ओ तऽ बात ओकरा अपने ने सोचबाक चाही। आँय? सोचबाक चाही। आइ हो, एक दिन भेलै, 2 दिन भेलै, 3 दिन भेलै। आँय, बेरी बेरी जे ई बहाना करतै तऽ हम बहाना चलै देबै? कते दिन ओकरा झेलियै? तू यहाँ कहा, कहियो कहे हमरा माथ दुखाया, कहियो कहे पेट दुखाया, कहियो कहे मने नहि होइया खाना की बनबै। हेतै? जो ने, जो ने, की हेतै? ना, नहि जेबै तऽ नहि जेबै, आओर सोचि ले। आ देखै छियै कते दिन उ रोजे रहै बजिए नहि। मने जे किए करतौ। जा। तू की ने करबा देमे परिवार कारण? जा, तू जा, जा। कर बे, जे मन हेतै तू कर। तोरी बहिनी नहिरा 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 मोगी घोसै छै। आँय, गेला तऽ नहिरा में जो देखै छियौ कते दिन भाय भौजाइ राखै छौ। एक ने एक दिन हमरे पैर पर गिरबे आ नाक रगड़बे जे आब एहन गलती नहि करब, आब एहन गलती नहि करब, तकर बाद पता चलतौ। जखनु से जे अलै तखनु से घर में घुसी आयल। आय, खाना खल के से छिपा नहीं देलकै। हम नौकर छी केकरो तऽ छिपा धो के देबै खाय लागी? आय बाप रे, जूठा कुठा लोग खाए पिए तऽ धो धा के रखे, से नहीं। घर में सुतल तऽ अट्ठा मज्जल गिरा दै छी, घर में जे अट्ठा मज्जल गिरा दै छी। कोनो काम काज नहीं करे के। लोक नैरा ससुरा जाइ छै तऽ काम काज केलक, से नहीं। कोर फुटवा बजर खसा देगो गेल ये बहिन लागी लागी। कहाँ गेलौ ए? कथी है? लिया लिया, मुर्गा आनि देलियै हनका, जल्दी बनाबू एकरा, प्याज उयाज काटि के, लहसुन उसुन पीस के। कहियो अपना बहिन के बना के देत, हमरा से नहीं होय वाला है। हम जा, ककरो जा। बाप के नौकर नहीं छै जे बना के खियो। केना किया बजै छी गे? हैं, तू पगला गेली के तोर दिमाग में खराब भऽ गेलै हूँ? हाँ, हम एकदम से पगला गेलिए, पगला नहीं गेलिए या कह के देबै त खते गुबदी मार के बैठल बैठल। बहिन एहि घर में सुनते तऽ की कहते? ओकरा पीछे में बजबी तऽ बजबी, आ ओकरा मुंह पर बजबी तऽ की कहते? मुख्यमंत्री है जे बोलतै। हाँ, आ डराव हम ओकरा से? हम कुछो नहीं जाइ छी, पकड़ मुर्गा। कथी? बना। पकड़। मुर्गा बना जा। ई मुर्गा जते मुर्गी लाबेला हम देखी, मुर्गा देखी। बना के दिए खाए जा, लागी? जा। हाँ? एते महंगा, मार एते महंगा, मार मुर्गा ले लिया, एते महंगा मुर्गा ले लिया, सब आई मुर्गा हम तक धोचिया लाके हमरा मारबे? ई धोचिया के हम कछ भी धरा दो जे फेर बना देखा, के फेर दे देखा, खाए फेर ला। देखा। ई नरासिया के 2 दिन पहुंचे, 2 दिन पहुंचे। नहीं देखा। हट धोचिया, हट तू। तोरे चलते हमरा घर में झगड़ा लड़ाई होइया। हम की करिया? बियाह शादी कर देली त धोचिया अपना ससुरा नहीं रहतै त चिचियाल चिचियाल चल अबैया एता। धोचिया नहीं रे त भाई छियै तऽ बज्जर एतऽ ने खसा। भजाइ छी तऽ एतऽ ने कतऽ जेतै? चला ना, रखे ला। हाँ, रखे। एकर बात नहीं सुन, एकर कान नहीं सुन। ई एनाहिते है, दोसर घर के है ना, पराया घर के ते तो नहीं बुझे। हाँ, लेकिन तू हाँ, का हाँ, हम नंगटी नहीं छे ना, बहिन बड़ा धोल धर मसूरी के दाली बड़ा नीक है। ओहि से ओहि से नहीं बास होइ छै ससुरा में, ओहि से नहीं बास होइ छै तोरा बहिन के ससुरा में। एते मार लगा तैयो ने सुधर, ई हरा शंख कहि। जाइ छै खाली तरुआ भगर तरका मांस मछली नीर के देबै खाय ला, पेट चलै छी हम। जा, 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 कतऽ जाइ छी? हम जाइ छी। रोग नहीं धरा हमरा नहीं देबै। रहै के। आइ हम बिना बात के हमरा ओते गारि दे रहे हरदम, अते ताना वाला मारे है। हमरा सारा के खा जेबै। केन केन गारि अरे, दे। हमरा बेटा के खा जेबै जे अरे उ हमरा ना बजे, लेकिन हम मार ने ना खिएलकै बजे, हम तऽ तोहर या। भाई छियौ ना। भाई छै तऽ की? की रहितन? तोरा सामने में ओते गारि दे, तू कुछ कर पाबै छह? अरे मारते तऽ छियै, कतऽ जेबही रौ? सही हमरा नहीं रहै के। हमरा मारलक। अरे सही कहै छलै हमर घर वाला, झूठो के तू नैहरा पर गुमान करै छै। 4 दिन रहबही नैहरा के भूते उतर जेतौ, नैहरा में 4 दिन रहबही तऽ। आँय, अखनी एला दुए दुन्नी भेल गसी हमरा कते गैर बात दे त तना बना मारे हरदम अरे कहत उ रहैया। पागल है, ओकर बात खाइ छी निकल। तऽ पानि पियै छी तऽ कुछो कखन तो तना मारैत रहैया। हमरा नहीं रहै के है, नहीं रहै के रह तू। बचिया के ए! चलते हमरा मारलक। देखी देखी देखी, भागि गेलै, भागि गेलै। बेटा बा डाहिन रह रह तू फैल से, रह तू फैल से, रह से फैल। रह कर फुटा तो अपना फैल से रह बहिन तू। के लिए बोला के रख, हमहूँ नहीं रहबौ। कथी तू सोच लेलिया? हो गेलै। दौड़ा के छिछिया छिछिया के बहिन के हम देबो कह। मन तऽ करे हो कि तोरा हम खेतर देबो चाहे हेहर छै कह। का रह। ताबत ने हेहर हेर के एना रहै छै। बोलैया के बोला ले, बहिन के बोला ले, औतै पर के नीर नीर के मांस मछली खियाई। हमरा से ना भगा देली हमरा। भगा नहीं देबै तऽ हम कथी कथी नहीं जेबै, नहीं जेबै, नहीं जेबै। कोर फुटा भजल खसुआ। बाप रे बा, माथा खराब कऽ के छोड़ दैया। ई हमरे घर में नहीं, सब घर के लीला है। हैं, जत्ता ननद भौजाई रहते तत्ता ननद के भौजाई देखे ला नहीं चाहते। हैं, my बाप नहीं है, सोचल कि भाई भौजाई है, जाइ छी केना नैहरा में रहबा से देखियो। एको दिन 2 दिन रहले आ गारि पूर पढ़ि के भगा देलकै। बाबू कहलकै बौआ रो ठंडा बड़ लागैया, चौकी पर नीचा से सेदैत रहैया ठंडा, ताहि दुआरे हैया एक बोझा उआर लऽ लेलियै हन, राखि दै छियै आ चौकी पर बिछा देबै, ओहि पर बिछौना बिछा के आराम से कहबै रहब रह। अरे वाह, आबि गेलै। ये गेल छला छमैक के नैहरा, नैहरा में की भेलौ? नहि रखलकौ भाई भौजाई, गुबदी मारने छै। आँय, की भेलौ? गड़िया के भगा देलकौ। आँय, बड़ा कहै छलियै हमर नैहरा एहन या ओहन या। आँय, एके दिन में भाई भौजाई के की भऽ गेलौ? ढोरी ढीला भऽ गेलौ तोरा भाई भौजाई के? आँय, एको दिन नहि खिया पेलकौ ठीक से, हमरा बुझाय भूखले भेज देलकौ, ठोर सब सुखायल छौ। आँय, गुबदी जे मारने, अरे वाह, ए राजा से रंग तक आइ तक तऽ अपना बेटी के कोई रखबे नहीं केलकै अपना देहरी पर। आँय, आ तोरा कतऽ से रखतौ? तोरा कतऽ से रखतौ? आँय, बेटी के नैहरा से डोली उठै छै आ ससुरा से आरती उठै छै। आँय, जइहे तोहर बाप में हमरा हाथ धरा देलकौ, आब तोरा दुख सुख काटि के इएह घर में रहै के छलौ। आँय, आ से छमैक के भागला, कहला कि ए हमर भाई भौजाई एहन या ओहन या एहन। आँय, हमरा भाई भौजाई बड़ मानदान करैया। निकलि गेलौ मानदान, निकलि गेलौ बाबू। आबि गेलो रे बौआ। देखह देखह, एतै नहि तऽ की की बास करबी? कतऽ हेतै? की करबी? नहि बाजी, नहि बाजी। कतऽ हेतै बास? गुस्सा में तऽ चलि गेलै तऽ फेर अनलै ने अपने गिर के। गिर के एलै कि भाय भौजाई भगा देलखिन? देखो, हमरा से गलती भेल कि अपन घर छोड़ कऽ हम नैहर गेली। अब हमरा समझ में आबि गेल कि हमर असली घर ऊ नहि ई छै, ताहि दुआरे कहै छी माफ कर दिअ, अते ताना नहि मारू। आइके बाद एहन गलती नहि करबै कहियो, नैहर हम जेबे नहि करबै कहियो नहि। आब जाके चानक छुटलो तोरा, आब जाके। बाप रे। ए दुख सुख काटि के जते बेटी सासुर में बसै छै ओते बढ़िया है। ई नहि कि काम के डर से, काम के डर से भागि जाय नैहरा, ई नहि करी। कतऽ तक भागबी तू काम के डर से, कतऽ तक? ई पापी पेट है ना, कतौ नहि मानै वाला छै। कतौ पैर हाथ लारबी तब ये 2 गो वक्त के रोटी मिलतो खाइ ले। आँय, छमैक के भागल छल, छमैक के, आ मुँह किया फूलेने छी? जाउ ना। जे गलती केलिए ओ करबाक चाही, नीक लागल गलती केलिए से? नहि बाबूजी, आइके बाद एहन गलती नहि करबै कहियो, नैहर जेबे नहि करबै कहियो नहि। अब समझ ले, केतनो दुख सुख रहे तऽ अपना घरमे जते दुख सुख काटि के रहै ओते बढ़िआँ, नीमक रोटी खा के जते रहै तते बढ़िआँ। ठेस लगलै तब ने अयलै फेर गिर के, हँ, तब बुद्धि खुजलै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै, हमरा कनियाके बड़ा नहिरा पर गुमान छलै, बड़ा अभिमान छलै कि हम नहिरा भागि जायब, मैं नहिरा भागि जायब। गेलै तऽ नहिरा, हँ, देखलियै की की किरदानी भेलै नहिरामे। हँ, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जे एहन गलती हमर कनिया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे दुख सुख काटिके जते ई अपना घरमे रहबै ओते बढ़िआँ रहत।